स्वागत अछि। आइ हमसब मिथिलाक एकटा बहुत प्रसिद्ध आ हृदय छुआवला कथा के गहराई में जा रहल छी। हम्म। कवि विद्यापति आ हुनकर सेवक, जे वास्तव में स्वयं भगवान शिव छलाह, उगना महादेव। बिल्कुल। हमरा सब लग जे जानकारी अछि ओ उगना महादेव विद्यापति के अमर शिव भक्ति सँ लेल गेल अछि। आइ हमसब मतलब एहि अद्भुत कथाक मुख्य बात, एकर सांस्कृतिक महत्व, हाँ, आ खास कर कऽ जे भक्ति कर ई जे रूप छै तकरा समझबाक प्रयास करब। एकदम। देखू, ई कथा ने खाली कोनो कहानी ने छियै, ई तऽ मिथिलाक भक्ति परंपरा, आस्था और ओही सादगी कर प्रतीक थिक। सही। एहिमे भगवान और भक्तक बीच जे संबंध छै ओ शायद कतौ दोसर ठाम एहन नहि भेटत। स्थान भद्रग्राम, जे आब मधुबनी जिला में अछि। हाँ, मधुबनी में। और समय भेल लगभग 14वीं सदी। कवि विद्यापतिक समयक गप भेलै। त कथाक सार ई जे महाकवि विद्यापति शिव का बहुत पैघ भक्त छलाह। अनन्य भक्त कहो, अनन्य भक्त। आ उनकर भक्ति सँ प्रसन्न भऽ कऽ स्वयं महादेव उगना नाम सँ एकटा साधारण, मतलब एकदम सामान्य सेवक जकाँ बनि कऽ उनकर सेवा करे लेल आबि गेला। हाँ, आ यह तऽ सबसँ विशिष्ट बात छै, भगवान खुद अपन भक्तक सेवा में। सोचो। सही। उगना मने शिव विद्यापतिक सब काज करैत छलाह, उनकर सब बात मानैत छलाह। विद्यापति उनका कोनो आम सेवक बुझी कऽ अपना लग राखि लेलखिन। केहन सहज छै ई। बिल्कुल। आ फिर ओ प्रसंग आबैत छै जेकरा बारे में लोग बहुत गप करैत अछि, गंगाजल वाला। हाँ हाँ, गंगाजल प्रसंग। कोनो यात्रा में रहतिन विद्यापति आ हुनका बड़ा जोर से प्यास लगलनी, पानी कतौ नहीं। रेगिस्तान जेहन स्थिति भऽ गेल एतनी। तखन उगना की करनी? अपन जटासँ गंगाजल निकाली कऽ पिया देलनी। ई चमत्कार देखी कऽ तऽ विद्यापति के मतलब संदेह भऽ गेलनी, चकित भऽ गेला। हाँ, जे ई के छथि। बुझ तऽ गेला जे कोनो साधारण गप नहीं छै, मुदा जखन पूछलखिन सच की छै, तऽ उगना अपन असली रूप बतेबा से पहिने की कहैत छै? वचन लेलनी। अच्छा, वचन। हाँ, जे हमर पहचान कहियो केकरो से कहब नहीं, एकदम गुप्त राखबा। देखो, सामान्यता में दिव्यता केहन प्रकट भए रहल छै ते। मुदा रहस्य तऽ बेसी दिन छुपल नहीं रहे। से बात छै। भले कि एक दिन विद्यापतिक पत्नी क्रोध में आबिका चूल्ही सँ कोनो जलित लकड़ी सँ उगना पर मारि देलखिन। ओहो। आ बस विद्यापति सरहल ने गिलनी। ओ आमेश में चिचिया उठला, कहलखिन जे अहाँ जनाइ छी के छथि, ई तऽ साक्षात महादेव छथि। हाँ, कहि देलखिन। हाँ, कहि देलखिन जे अहाँ के सेवा कर रहे छथिन। आ से कहब छलेक जे ओहि क्षण वचन टूटि गेल। टूटि गेल। आ उगना ओते ही अंतर्ध्यान भए गेला। गायब। गायब। कथा कहै छ जे ओ अदृश्य हवा सँ ठीक पहिले ओते एकटा शिवलिंगक रूप में स्थापित भए गेला। आ ओ स्थान के आयो उगना महादेव स्थान कहल जात छै, उगना स्थान, भद्रग्राम गाम में। तऽ ई खाली कथाक स्थान नहि रहल, ई तऽ एकटा जीवित तीर्थ बनि गेल अछि। निश्चिते। भद्रग्राम के ई स्थान आइ एकदम महत्वपूर्ण तीर्थ छै, खास कऽ महाशिवरात्रि आ सावन में। तऽ हाँ, सावन में तऽ बड़ भीड़ रहै छै। भक्त लोकनिक आस्थाक अद्भुत दृश्य देखै ला भेटैत अछि। एकर जे असर छै मिथिलाक संस्कृति पर? ओहो, ओ तऽ गहराई धरि समायल छै। मिथिलाक लोकगीत देखू, संगीत, नाटक, पोथी पतरा सब ठाउँ भेटत। हाँ, विद्यापति जीक पद में सेहो तऽ छै। बिल्कुल, स्वयं विद्यापतिक पदावली में छै, हम न जनलहु उगना महादेव छी। देख लहु तऽ जटा सा गंगा बहै छी। यह पंक्ति ई अपने आप में ओही आश्चर्य आ फिर जब पछतावा भऽ हेतनि विद्यापति के, तकरा बताए रहल छै। ई जे अहाँ कहने रही जे भक्ति केर ई अद्वितीय रूप छै, एकरा किछु और विस्तार से बता सकै छी? कोनो खास दार्शनिक बात छै एकर पाछू? हाँ, ई नीक प्रश्न उठेलो। देखो, भारत में भक्ति केर तऽ अनेको रूप छै ने। कोनो दास भाव से भजैत अछि, कोनो सखा मानी केर। हाँ, वात्सल्य भाव सेहो छै। बिल्कुल। मुदा एहि कथा में जतिय ईश्वर स्वयं सेवक बनि जाइत छथि, ई भक्ति केर मतलब चरम अवस्था भेल। ई संभवतः मिथिलाक ओहि चिंतन के देखा रहल छै जते भगवान और भक्त के बीच कोनो ने औपचारिक दूरी छै, ने ऊंच नीच केर भाव, एकदम सहज आपसी संबंध। सही कहलहुँ। एक तरहे बराबरीक संबंध। हाँ, लगभग ओहिना। आ ये विशेषता छै जे एकरा भक्ति साहित्य में एकदम अलग स्थान दैत अछि। त संक्षेप में कहिए त उगना महादेव के कथा भगवान शिव के अपना भक्त विद्यापति लेल सेवक बनबाक आ हुनक सेवा करबाक एकटा मार्मिक कहानी छै। ई मिथिलाक भक्ति परंपरा आ की कही एक सांस्कृतिक धरोहरक एकटा अमूल्य हिस्सा छै, जे भद्रग्रामक ओहि मंदिर में आइ धरि जीवित अछि। एकदम सही कहलहुँ। ई कथा भक्ति के ओहि गहीर से गहीर रूप के दिखावैत अछि, जते भगवान और भक्तक बीच का भेद लगभग मिटी जात छै। जते भगवान खुद सेवा करेले नीचा उतरि आबैत छथि। हाँ, जते दिव्यता स्वयं सेवा में लागि जाइत छै। ई मिथिलाक आध्यात्मिक सोच केर एकटा खास पहिचान थिक। बहुत बढ़िया। और अंत में श्रोता लोकनि लेल एकटा विचारणीय बिंदु छोड़ि जाइत छी। हाँ, जरूर। ई भऽ सकैत छै, खास कऽ ओहि संदर्भ में जहन परम शक्ति स्वयं मानवीय रूप लऽ कर सेवा करवा लेल तैयार भऽ जाइत अछि। तऽ एहि संबंधक गहराई कतेक कतेक असीम भऽ सकैत अछि। बिल्कुल, एकरा पर सब क्यों मनन कर सकैत अछि।